जहियासँ एलियै एहिठिना घर गेबो नहि केलियै, उलटि कऽ तकै लए केना होतै नहि होतै। जाय पड़तै एक दिन, जीजासँ बात करै छी। नहि जेबै तऽ केना होतै? घिना गेल होतै गर्दन सँ। कथी भेल? हौ जीजा, देखऽ ने, हमरा तऽ बड़ टेंशन होइए। कैला तोरा टेंशन होइ ह? कहलियै जीजा, एक बेर घरे जैती, देख सुनि लैती। जब तू घर में ताला मार के आयल थे तो घर के टेंशन कैला लै छ? जीजा, केना नहि जी बुझलियै, भले घरमे ताला मारि देने छी, लेकिन सर सफाइ नहि करबै तऽ केना भऽ जेतै घर? नहि बुझै छ, भूत बंगला जकाँ भऽ जेतै। सर सफाइ ने? हाँ, सर सफाइ केनाइ तऽ जरूरी है, लेकिन हम चलि जेबै तऽ नहि होतै। आइ हो जीजा, केहन बात बजै छ? तोरा बुते झाड़ल बहारल होतऽ? सर सफाइ तऽ हमरा बुते नहि होतऽ कयल। ठीके, कहिया जेबह? हो जीजा, सोचली कहियो एक दिन जाके आ झाड़ि बहारि के चलि अयती। जेहन ओते दिन नहि भेलै सर सफाइ, तेहन 2 दिन आरो रुक आ चलि जइह, फेर सर सफाइ कऽ के अपन चलि अइह। हँ, होतै जीजा, 2 दिन कनि लेटो जेबै तऽ नहि कोनो बात। हँ, चलि जइह। आ देखऽ ने, कहलियै ओहि दिन जे पैसा देलियै ने, से पड़ोसियाके बेटा जाइ ओतऽ अपने बौआ सब लग, तऽ कनिया दिया तऽ बहुते बात कहलियै। कहलियै भेटतौ तऽ कहिहे। बौए सब लग जाइ है? आइ हो जीजा, तऽ हमरा पहिले कैले नहि कहले ई बात? आइ बौआ लए नहि कुछो कुछो बना कऽ पठा दैतियै। कहै छियै, आब चलि जेतै, आब तऽ नहि बनबऽ सकबै हम। तऽ अचार तचार जे हइ दू सब दऽ दैतियै तऽ बौआ लए नहि होइतियै? अचार तचार? हँ। तऽ अथी कऽ दह, पैक कथी बना दह। हँ। हम दऽ अयबै। होतै, हम दऽ दै छियै पैक करि कऽ। तऽ आइए जेतै, कनि कऽ दह तऽ जल्दी। आइए जैतै? हँ। तऽ ठीके हइ, डिब्बामे धैले हइ आ पानिमे कऽ कऽ हम दऽ दै छियै। होतै कि नहि? ओरियान ओरियान कऽ दै। होतै, आन आन, लेने आबऽ, जाइ छी दऽ देबै। गे तरुआल चा करी, भैया के कपड़ा से देबी तऽ नहीं होता। सुना बेटा। हाँ। धले कपड़ा लत्ता सब ओहि ले जेबी तऽ तत्काले पैसा तऽ नहीं रहतो, तऽ जते कपड़ा ओहि ले रखबही तऽ के पेरतो? सभे लऽ लऽ जाइ छी तऽ। हाँ हाँ, तऽ सब धऽ ले, रूम में अपन पेरिहे ने। ये ई छल के छूटि गेल, इहो धली। लाउ, धऽ लै छी। हाँ। छुटि गेल। बुझाइ छै। कीन कऽ लेने छली से हौ, तऽ पेर के जेबी ने। तऽ ई आरो कपड़ा धऽ लै छियै, आरो पहिर के चलि जेबै। ई ई धऽ लै छी। अगे। ओ दुनू पहिर के चलि जेबै। मतार के दऽ बाकी। माय माय, बुझाइ दूरा पर मला बनाबी हो। अपने से अखन तक मल्ले बनबे, अपने से सामान सब से देखी देखी, कोन छूटू ने। अब आ के सब देने हो सामान? एगो सुपारी लाल काका घरे से आयल है, आ एगो जुलमा काका घरे से, आ एगो कथी के मझा काका घरे से, तीनों कोई से आयल है। चलू ने, एक बेर आरो खा लेब। हाँ हो भैया, जा खा लगा। ठीके बात कहे भौजी। अरे बेटा, कनिया ठीके कहे हो, जो एक बेर खा ले। हाँ। आ ई कपड़ा सब चेंज कऽ कऽ आ इहो सब सैंत ले, बुझली? टाइम। टाइम टाइमो भेल जाइ है। हाँ। अच्छा, ठीक है, हम जाइ छी। रुका नहीं, धरी के। अच्छा, ले धऽ दे, हम खा खाइ छी, होतै? हाँ, जा जा कनिया। ई दुनू पहिर के जबै। ई दुनू पेहर। निकालि दियौ। हाँ हाँ, ओ दुनू रहतै, चल। ओ बा, भैयो चलि जेतै तऽ घर सुने सान लगतै। कथी करबै, कमाइ लए तऽ जाय पड़े है के घर से बाहर। जो तऽ मताइन के बोला तऽ कथी करे है के। लिअ तऽ हम जाइ छी, बढ़िआँ रेखा रहब। जाउ, बनिया जी के जाय फोन करैत रहब। ठीके है, हम जबी तऽ अहाँ ने नहि फोन करबै तऽ केकरा लए करबै? भऽ गेलै, छोड़ि दियौ, लेट होइ है। लू तऽ नहि कानू, आब हम जाइ छी। चुपू न, नहि कानू न। लेट होइ है गे काकी। नहि कानू। चलू। जाउ ने अपने से ओ धिया पुता है ओकरा बुते सुनतै। गाड़ी के टाइम भेल जाए फेरो बस टाइमे से अबे है के। कथी करबी मोह माया छूटे बुआ की करबी। नहीं कानू नहीं ना। जाओ ने। चुपू ना। आओ भैया चला ना, लेट होई है। कन्या का जमा माय कन्या का चुपू ना लेना। बेटा चल लेट हो या नहीं कान। जानो ठीक से। एने सुन, एने सुन, एना आओ। काकी गए दो ताले भुजी ल रही। चल बेटा चल, चल बेटा चल, मन स्थिर कर कन्या नहीं कान। नहीं जाओ ना ये। उठू ना। भौजी चुप ना, जाए खाल में नहीं कहीं काने लगी। चुपू ना माय। चुप ना। चुप कन्या चुप, नहीं कान। चुप ना भौजी। ल जो पानी लो। चल बेटा चल, लेट होतै चल। ये पकड़ दो, हम पानी ल करू छी। एकटा प्लेट नहि लऽ लेलकै आ पकड़ा पकड़ि के आमन करे है के। नीक से देना। हमनी कैसे जबै आ तू भौजी जोरे मार झगड़ा नहीं करी है, हिल मिल के रही है आ कहो घूमऽ नहीं जइहे। होते भैया हमार झगड़ा नहीं करबे, तू हो या जे त निमन से रही है आ घर के टेंशन नहीं करिहा। जल्दी कर कनी। आ चुपा कने आ चुपा पाकि भौजाइ के नहि कहीं कानै ला नहि बात वही करनी जाइत कला में करी त। चलो ने भैया दुनू गोरा बस पकड़ा देबै आ तब अपन चलि आयब। बेसी नहीं सोचिए घर के बारे में। हम नहीं सोचे माय, तू सब केना ओते टेंशन लै छै। जाइत कला में नहि समझाबऽ पड़े, घरे समझली काल्हि से तऽ नहि भेलै। कहियो अकेले कतौ नहीं रहल छै, बढ़िया जो कार्य नहि किछु होतै अपने सब सही भऽ जेतै, जे विधि विधान कर आ बस। ओ न हो भैया विदेश तऽ आब गाँव घर जिका भऽ गेल है। तो ना। जते अपना टोल समाज में नहीं मिले तते आदमी मिले है बहरा। तो ना बहरा में अपने गाँव के कनी आदमी है दऽ। कोनो चीज के समस्या होते तऽ फोन करते ने हमरा, चलि जाउ अहाँ। देखियौ देखियौ कनियो बड्ड कनै छलै। चुप ना माय, तू नहीं कानना नहीं कानना, चुप ना नहीं कानना। देखी जा जा कनिया जा। जाना। हमर बेटा हमरा से कहियो दूध नहीं गेला। चुप ना माय। कनेबै बौओ के कनेबै, अहाँके से विचार है? है कनिया जा जा न। नहीं कानना। चल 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 बुआ चल, बस के लेट होय चल। नहीं कानू भौजी होते बिल्टू भैया गेली तऽ कहाँ ओकर घरवाली कोनी छली ओते तो त्या कोनी छी। भैया रोई छले तऽ खाली लड़ाइए करी छली, अभी कान के के कथी होत। ये बो घर वाला जे दूर जाए ना तो मन में कते तकलीफ होए से बता क्या नहीं गेलिए। ओते नहीं कानू न, चुप ना। से बात पहले रहती ना सोच ले भौजी, तो अभी एते दुख नहीं होता है। चुपू न भऽ गेलै भौजी, चुपू न। आइए भौजी ओते किस किस के कान के लोग के जनाबै छियै से बोलू घर वाला चलि गेली तऽ सास ससुर दासा करतै। आइयो ओना केना बजै छियै, हम केकरा सुनबै छियै? तऽ सुनते नहि, एना जे कोनी छियै तऽ आदमी सब कथी कहतै? कहती बोलू मात्र घरे वाला मान छली तबे ओते कोनी सेहे कहती नि आदमी झूठे के कोनी रही। कथी बोलले कल भौजी केना के बात करै छै? देखी तऽ कते कोनी है, इहे तऽ कहली आ वही लागी देख छी कते कोनी आरो तते कहै छी तते कोनबे करी। हट तू उठ उठ ना, तोहर मुँह जे हो ना। चुप हो कनी, नहीं कानो। कि हम कथी कह देलियै तब नहीं कही रहे तऽ मन नहीं भावे, चलि जाए तऽ मन पछतावे। बाप रे देखै छी मम्मी केना बजै पाखी। चुप, अखनी पाखी ओते नहि बुझे, बियाह शादी भऽ जेतै ने तऽ ओहो बुझऽ लगतै। हम तोहर बात बुझै छियै ने, चुप, निकाल। कनिया, तू जेना कनबो तऽ हमरो बेटाके मन कुही हेतै, ओकरा निमन लगतै विदेश जाइमे? आँय, चुप, निकाल, मन स्थिर कर। जा तऽ जा, निकाल, जा, उठ तऽ, चल कल पर चल। पानी तऽ कमे लेने छी, भारी केना लगे आब? दाढ़ी ने काम करैत रहे, कथी करू? दाढ़ी कर हमर टांग आ गेल। माय गे, टांग मचरा गेल। कथी भेलौ? अरे बेटा रे, पिछड़ गेली रे। रुकना रे, रुकना रे रे, नहीं हो तू उठल रे। तू कथी कर छली से? पानी में भर के लबै छलियै, टांग मरा गेलै बा। तोरा कोन जरूर छलौ पानी भरि के लाबऽ के? हम अछि तऽ हम भरि के आनि दितियौ। अरे बेटा रे, तू की भरि देबा? तू हमर पुतहु छै से जे तू भरि देबा? पुतोहे रहे तऽ भरि दिहे आ बेटा नहि भरि दिहे? नहीं, हम कहलियै तोरा लेट लगतौ, तै खातिर भरि के लबै छलियै। एना से भरि भरि बाल्टीन पानी भरि के लबै छी आ टांग हाथ टूटि जेतौ तब? टूटै के रहतै टूटे जैतै, की करबै हम? बेसी चोट लागि गेलौ बुझा। अरे बेटा, गरम पानि से सेकऽ पड़त बुझाइ है, गरम पानि से। गरम पानि से सेकऽ पड़तौ? चल, हम गरम पानि कऽ के सेक दै छियौ। अच्छा। मौसा कतऽ गेलौ गै? की कहियो, मौसा के पड़ोसिया के बेटा विदेश जाइ हो, बुझले? तऽ ओही में लागल है उ, उहे भेंट घाट करे गेल है। चल, ओना कहले रही लड़की उड़की ताके मौसा के, तऽ लड़की उड़की नहि तकलकौ? तकते, ओकरे बेटा विदेश जाइ है ना, ओही में कनि कुरिया है। पहिले पहिले बेर जाइ, ओहिके लागि टेंशन नहि छै भैया हमरा। खाइ कोनो बात नहि, कुछ नहि होतै, बुझली कि नहि? जाय दही। हौ भैया, महिला सब रहे तऽ कानि कऽ ओ अपन मनके समझा बुझा ली, लेकिन कथी कहै छै, एकटा बेटा है, मन हमरो बड़ केना ने केना होइ छै, बुझलह? धीरेटा राख, धीरेटा। सबके ओनाहिते होइ छै। हमरो छाती फाटे अपना बेटा लए, नहि फाटे से बात नहि, लेकिन कथी करबै? चल। आब देखऽ, चलि जेतै ओतऽ, पुगि जेतै, ओतऽसँ फोन एतै तभी हमरा मनके सन्तुष्टि मिलत, बुझलह कि नहि? नहि तऽ ठीके मन है। हमेशा बेचैने रहत। ठीके, नहि कोनो बात, जेतै तऽ फोन करतै, कहबे केलको। बौआ, कैला एते चिन्ता करै छ? नहि कर। ओ भैया, हम चिन्ता नहि करै छी, खाली भगवानसँ इतने कहै छी कि हमरा बेटाके कनि गिराह काम नहि, रौदामे के काम नहि, कनि बढ़िआँ काम लागि जाय, बुझलह? ठीक है, लागि जेतै रो, ऊपर वाला के दया होतै तऽ की से की भऽ जाइ। देखबे करै छलहुँ कते सुकुमार है हमर बेटा। कथी करबी बौआ, केहन केहन सुकुमार आदमी ओतऽ जाके पत्थर तोड़े, ए 50-50 किलो के टबुक उठबै। कथी करबै? सब समय करबै बौआ। आइ काल्हि घरमे जे भरल पुरल रहितौ तऽ पठेतही। भैया, सब बात बुझै छियै आ तैयो नहि मन माने हो। हम तऽ करबबै छलियै काम, बुझलह, जहिया खटियै तहिया। कथी करबै? चल। आब देखऽ पड़तै घर हु केना है ओ सब। तो उहे लड़का हो। ये सुनू ना, ये अहीं हमरा ओहि दिन छेड़ले रही ना? है, छेड़ने रहियै कोन दिन? हम तऽ अहाँके चिन्हबो नहि करै छी। ए, तऽ नहि चिन्है छियै? काल्हि के बात ई, झूठ नहि बाजू ना, हम लोग के हल्ला कर देब। हे सुनू सुनू सुनू, हे हम है रहियै की? लेकिन हम अपना कहला पर नहि केलियै, बुझलियै? हमरा ओ लड़का जे रहै गेल से हमरा खाइ पियै लए 1-2 हजार रुपया देने रहै, तब हम अहाँके जिसकौलियै। हम ओहन आदमी नहि छी, ओहन टाइपके। हम खाइ पियैवला आदमी, हम लड़की सब पर ध्यान नहि दै छी ज्यादा। हमरा ओ कहलक, हमरा लोभ लागि गेल, ताहि दुआरे हम अहाँके जिसका देलियै। झूठ बजै छी अहाँ। हे, हम एको रत्ती झूठ नहि बजै छी, चाहे जे क्रिया खिया लिए अहाँ। कहियौ तऽ माँ कसम, हम अपना मोनसँ निकले छलियै। हे, माँ कसम कहै छी, हम ओकरा कहले पर केने रही, हम अपना मनसँ नहि रही केने। ए, तऽ अहाँ दोसरके कहला पर एना करै छियै? अभी हम सबके हल्ला करू, अभी अहाँके थुरि थारि के चटनी बना देत। अहाँ भाग सकबै? हे, हम कहै छी अखन हल्ला नहि करू, गोर लगै छी, हमरा माफ कऽ दिअ। ठीके है, माफ कऽ दै छी हम अहाँके, लेकिन दोसरके कहला पर एहन काम नहि करब। अच्छा, ठीक है, आइ दिनसँ हम ओहन काम नहि करब। ठीके है, जाउ। तब हमरा डाउट मारै छल, हमरा आगूमे ई हीरो बनब अभी सब, हम एकरा हीरो पनी निकालि देब। काकी, सप्तरी वाली केकरो कोई नहीं बुझाए घर में। ये हम कनिया घरे में छी, छोरी ओने गेली। तो घुमाई कर गेले ये? ये लिए ताले हम ओतऽसँ तऽ कनिया संगे मुँह लगा कऽ बजै छलै ओहो टाइममे। कहियौ तऽ, बड्ड कनै छलियै। भऽ गेलै, कनै छलै तऽ नहि चुपौलियै? चुपौलियै कि, बहुते दिलासा भरोसा देलियै, तब ओकर मन स्थिर भेलैए। भने चुपा देलियै। आब बेटा तऽ अपन चलि गेलै, कनिया लागी तऽ आब अपने सब भेलियै ने सब कुछ। ओकर ओकरा कथीमे खुशी है, कथीसँ ओ दुखी है, ओ चीज तऽ हमरे अहाँके बुझऽ पड़त ने। हँ, ई ठीके बात कहै छी। आब हमर बेटा चलि गेलै तऽ अपना आरके बेसीसँ बेसी ध्यान राखऽ पड़तै ओकरा। हम कथी कहै छियै, एक बेर फोन करियौ ने, कतऽ पुगलै हमर बेटा। फोन तऽ हम करबे करबै, लेकिन एकटा बात आरो हम कहै छी। कथी? हमर बेटा तऽ आब घरसँ निकलि गेलै। आब एनहर एहि छोरियोके घरसँ निकालऽ पड़तै, बुझलियै? हँ, ई ओकरो खातिर आब लड़का खोजऽ पड़त। बियाह शादी करि देबै तऽ ओहिमे बढ़िआँ रहतै। ओना हम सुपारी लाल भैयाके कानमे छी धऽ देने, ओ जोगारी लाल है, चट मंगनी पट बियाह हम करवाइए देबै। खेलकै उलकै कि नहि नाश्ता पानी? हाँ, घंटी जाए है। हेलो। पूछू ने कतऽ है, कतऽ। हाँ बेटा, हाँ, कतऽ छी? ए, बर्दी बाँसमे रोकने हो गाड़ी? ना, हम बात करै छियै। ए, टायर उयर चेकिंग करे है। अच्छा, तऽ ओहि लए कोनो नाश्तो पानी हेतै तऽ कह ले ने, भूख लागि गेल होतऽ। हँ। नहि हो, भूख लागल अखनी तऽ ठीक है, रातिमे रोकतौ ने तऽ खाना खा लीहे। ये ताले बैग में नीमकीन धेले कोई ना खा लेतै। हाँ, सुतिहे नहि, खाना खा कऽ तब सुतिहे। आ मत देखी कथी कहे। कहलियै बेटा रे, हे की कहै छै, बैग में नीमकीन सब धैल हो ने, ओ खा लिह, पानि पी लिह, गाड़ी घोड़ा में कतऽ कथी मिलतौ। अरे भाई, एकर जे बात रहे ने। अरे हाँ बेटा, ले ले लऽ लिह कुछो। ए, मतार बाप नहीं भेटे है के, लेकिन कथी नहीं मिलते। स्थिर से रहू ने, कते बजे ले बेटा, ले रखै छु, निमन से झेल। रखै छियै, कनिया के दियौ ने, बात कऽ लेतै। ये ये ने सुन, कनिया के दै छियो, बात कऽ ले। आ बेसी काने खींचेला नहीं कहियौ, हमर बेटा हंसते चलि जेतै। कतऽ घुसि गेलै? बेटा धन आइ निकालि कमाही पड़तै। ई तऽ सबके घरके रीत है। सारा पुनि जेतै, एलऽ रसे रसे पैसा तैसा भेजऽ लागतै, सब दुख तकलीफ दूर भऽ जेतै। कतऽ छह साली? साली, हमर घरवाली के बहिन बजबो नहि करे, कतऽ छह? किया छियै? कथी भेल ग? टार तऽ नहिये काम करै छल, आब टांगो नहि काम करैया, गिर गेली। केना देख के नहि होइमे चलऽ, केना गिर पड़ल ग? ओ जीजा, अपना जनते देखै छल, ओहि पर एहि पर पिछड़ि गेली, एहि पर तऽ मचरा गेलै टांग। देखै छल। दवाई लगा देलक, कनी आराम बुझाइ। आइ हो जीजा, तोहर पड़ोसिया के बेटा चलि गेला? हम चलि गेलियै, अभी तऽ बस पकड़ा के आबिते छी। ए, बस पकड़ा देल? हँ, बड़ नीक। चलि जाउ, कमाउ घर, सब खुशी खुशी रहू। कहलियै जीजा, आब इहो कामसँ तऽ मुक्त भइए गेल, चलि गेलै ओकर बेटा विदेश, तऽ अपन बेटाके बारेमे नहि सोचबह? आँय, पुतहुआ नहि खोजबह? ए, तू टेंशन केला लै छह? तोरा हम देखाइए देबह लड़कीके, तो टेंशन नहि कर। हमरा देखा देबह? हँ। जा जीजा, बूढ़ सूढ़ भऽ के, लड़काके माय भऽ के की जाउ हम देखै लए? तू देख लेबह तऽ भऽ गेलै ने। बेसी दूर नहि जाय पड़तै लड़की देखै लए, बुझलह कि ने? से बात है। हँ, तोरा हम देखा देबह कभी, तो हम घुमि के रखने छी नहि। होतै जीजा, देखै वाला होतै तऽ हमहूँ देख लेब पहिले, तऽ बढ़िआँ रहतै। चल जीजा, चल। चाह कहै छियौ बना देले बेटा, हमरा बुते तऽ नहि होइ, नहि होइ है खा ले। अरे, तो कैला नहि मलहम तलहम नहि लगल हगा? आनि दिअ मुँह चाह पीच। आय हो जीजा, मुँह तऽ बुझलियै, लेकिन ई पिच ककरा कहै है? अरे, हना कका जे दा वाला पिच्चा सोनी के तकरा कहे पीच, बुझलह? आय हो, ओकरा पिच कहै है? हाँ। ये चल चल चल। आनि दिअ कि केना? नहीं लाबऽ पड़तै, हैया गो बौआ लग छलै, लगा देलकै, आराम है। अच्छा, चलो। यौ, रुकू तऽ। कोन काम है? यौ, अहाँ से हरदम हमरा कामे नहि रही जे अहाँके हम रोकब। पहिले हमर बात सुनू। कहू ने, कथी कहै छियै? यौ, अहाँके लाज नहि लगे कनिको? एते घटिया सोच रखले छी से? हे, कथी भेल अहाँके? आ ओना केला बोलै छी अहाँ? ए, उनटा ले डांट के बोले छी, तेना बोले छी बुझाय कुछ थाहे नहीं है। ए, हमरा कुछो था नहीं है, आ साफ साफ कहू कथी भेल ग? ए, तऽ हीरो बन के एक्टिंग कैले, से बात बिसरि गेली अहाँ? हीरो बना के? ए ए, तऽ गाछी वाला बात या कहै छियै? ए, तऽ आब याद आयल? ओते नीक नौटंकी केना एते जल्दी बिसरि गेली? ए, हम कोन नौटंकी कयने छियै? हम तऽ अहाँके बचौली। उहे नौटंकी। अहाँ ओकरा पैसा देले छली नहि जे हमरा छेड़खानी करे लागी? उहे नौटंकी दिया कहै छी। ए, के कहलक अहाँके ई बात से हम पैसा देने छलियै? आ हम कैला पैसा देबै? पैसा देले छली हीरो बने के लागी, बुझलियै? ए, अहाँ नजर में हमरा हीरो बना के नहीं है। आ के कहलक ई बात से हम पैसा देने छलियै? के कहतै? जकरा पठैले छली से कहती नहि, उहे कहलकै हमरा। ए, तऽ ऊ कहलक अहाँके? भऽ गेल ओकरा बात पर विश्वास अहाँके? तऽ होतै ने विश्वास, ओ अपन मम्मी के क्रिया खेलकी है। ए, तऽ क्रिया खा लेलकै तऽ लबो लुचा के बात पर विश्वास कऽ लेलियै। अच्छा, नहि कोनो बात, आइ दिन से अहाँ मरितो रहब नहि, अहाँके नहि जाय बचबै। अहाँके के कहले है बचबे लागी से?